बहुत ज़्यादा ठंडी छै और एहि ठंडीमे पोखरि पर एलियै माछ मरबै लए फेरसँ। तऽ माछ तऽ जाल खसतै नहि, कियाकि ठंडा विशेष छै, तऽ तियारेसँ माछ मारा रहल छै। देखियौ तियार लगबऽके सिस्टम आओर माछ माराइ छै। तऽ मरल रहियौ, देखियौ कते माछ एहिबेर होइ छै। पिछला बेर तऽ नहि भेल रहै ओते, कियाकि आदमियो नहि रहै आओर ओतेक नीकसँ मरेबो नहि केलकै, ताहि दुआरे आइ मरेतै। तऽ देखबाक चाही कते माछ आबै छै ऊपर। बनल रहियौ ब्लॉगमे आओर देखियौ। देखै छियै हम तियार लगबऽके सिस्टम, फेरसँ माछ मरा रहल छै। ओतऽसँ ई खरमे गड़ेलियै तियार होइए आओर बजा रहल छै कथी पर बैस कऽ। देखियौ एहि कातसँ ओहि कात लगतै पूरा, फेर उम्हरसँ फेर वापिस एम्हर एतै। आ बीच बीचमे ई जे देखै छियै मलेरिया, मलेरियाके तोड़ि तोड़ि कऽ लगायल जाइ छै ताकि तार ऊपरमे रहै, हेलैत डूमै नहि, ताहि दुआरे। देखियौ हैया ई छै मौसम, एकदम पूरा पोखरिमे तियार लागि गेल छै। तऽ नीचा नीचा जतेक देखाइए ने, ओ सब अहाँके उजरका उजरका सब तियार लागल छै पूरा। आओर माछ पीट पीट कऽ पोखरिके अन्दर बीचमे लऽ जाइ छै, तकर बाद पकड़ेतै, तियारमे फँसतै जखने दौड़तै तखने। ई माछ मारा रहल छै। एम्हर बैरके गाछ छै आ बैर हमरा एकटा भेटल है। ले खेबही? नहि। हैं? नहि। ओतऽ छलौ वएह बैर, देखाबै छी। एहिमे चढ़बिही गाछ पर कि नहि? नहि चढ़बिही? बैर हैया छै सामने, हैया देखियौ बैर देखायल, हैया छै सामने, हैया ई वाला, ई वाला देखियौ बैर हुआ हुआ बैर फड़ल छै पूरा। लेकिन एहि पर चढ़ऽसँ सबके डर होइ छै, कियाकि नीचाँ पानि छै, जंगल छै। आ बनल रहै ब्लॉगमे, माछ देखाबै छी। 10 किलो भेलैए, आरो एखन हेतै जे हवा कऽ रहल छथि सामने। बैर हमरा एकटा हैया भेटल है, देखै छियै खा कऽ स्वाद केहन छै। एखन खट्टा छै, पकलैए नहि, नीक नहि लागै छै खायमे। ई देखियौ, माछके पीट पीट कऽ बीचमे पोखरिमे आनल जा रहल छै। नीचाँमे देखियौ हफा छै ने, हफा, ओहिमे माछ छै राखल। देखियौ, ई हफा छै, एकरा हफा कहै छै। एकरा बीचमे माछ राखल छै ओहि हफामे। आब कनि कनि हुए सूर्य देख रहल छी ने, आब कनि कनि निकल रहा है, लेकिन पावर किछु नहि छै सूर्यमे। देखियौ ई देखियौ, पीट पीट कऽ माछ घेरा रहल छै। साउंड देखै छियै? साउंड कते तगड़ा छै एकदम पानि पीटै के। बैसे बैसे वाला थर्मोकॉल छै, पन्नी बिछा कऽ पूरा पोखरि हेला जाइ छै। जे पकड़ेबाक रहै पकड़ेलैए, आब जाल निकलतै हफा, ओहिमे देखेतै कतेक छै माछ। आओर एकटा चीज अहाँ सबके देखाबै छी, देखियौ, ई देखियौ कथी लए ठाढ़ छै साइकिल एहिठाम आ डिब्बा सब देखै छियै ने की निकलल छै ओहिमेसँ। अन्दाजा लगा लियौ कथीके हेतै। तारी वाला डिब्बा छै आओर एम्हरे सबमे केओ हेतै तारी पकड़ै लए आयल छलै, देखने रहियै एखने। या तऽ ओम्हर गेल हैत या एम्हर कतहु हेबे करत लटकल। हौआ देखियौ, चढ़ि कऽ भऽ रहल छै गाछ पर साफ सफाइ। देखै छियै हुए सफैया भऽ रहल छै तारीके खजूर गाछके। ओहिमे सँ आब जे डिब्बामे हेतै सब निकलि जेतै। आओर सामने भऽ रहल छै आगिके जोगाड़, कियाकि पोखरिमे सँ निकललै एखन। आगि पजरतै, कनी काल बैसल जेतै आगि लगमे, तकर बाद माछ बटेतै। बनल रहियौ ब्लॉगमे। लागि जाय कहुना, हवा तते बहि रहल छै जे पन्नीमे लागैके देरी छै खाली। पन्नी के ओढ़े ओढ़े में लगाओ, ओढ़े में, वही ओढ़ में। कनी हवा कम पड़े, हवा कम हो जाए तकर बाद। हाँ, नीचे में राखू, नीचे में राखू। एगो ठाम पकड़ो। ई हमर वीडियो बन। हवा तऽ कम भेलै, लगबाक चाही, लगले आइ। आब धऽ लेलक। भीजल छै? दही पानी दही। ई ई ई दियौ एहि पर ई सब। ई तऽ पूरा अथिये छै भीजले। एहिठाम तरमे दियौ ने, एहिठाम लागि जाय कहुना। लागि गेल, आब लागि गेल, लागि गेलै। तरमे दियौ ओकरा, तरमे दियौ, तरमे, बस। भऽ गेलै। ले बुआ। एते हवामे लागल। इएह छै माछके हफ्फा। निकालू ओहिमे सँ, आब आबि गेलक। देखियौ हैया छै डोरी, हैया बुझलियै, एहिमे माछ छै। ए उठो उठो, हम खींचे दै छी। उठा, उठो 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 उठो, खींचे खींचे खींच, दुनू हाथ। ई ला बर्तन ला, खींच, निकाल। थाल लागि जायत। सबटा गिरे। हाँ, सबटा छोटे छै एखन। लोभी चटला। ई कथी के तार खींचै छै? पतंग। ई कथी के तार छै? ठंडी लागे मन माछ बेच। पतंग ककरो डूमल हैत एहिमे ते भेलैया। हाँ, ई उझालो, एहिठाम उझलू। निकाल देबै तहन छै। तराजू, तराजू हैया छै, डिजिटल तराजू। ओहो दिन एही सँ नपने रही, एकदम बढ़िया नपाइ छै। खाली झोरा छै ने। झोरा में धागा उ भोकरा ले। मेल पाँच दी, उ बड़का भोकरा एने दिए, छोटका भोकरा एने दिए। तोरे सबटा करे पड़तै। ले ले रो ले दुनू मेल मेल मेल। वो दुनू दी, एने दी। हाँ, दी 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 कर दी। आब बिगटे छै खाली। अब एक एक साइज के पक उठो आ ई दुनू में एकटा के देने जाई। दही ने मेल से कोनो नहीं, कोनो में दही ने, दुनू तो बराबर है। हाँ। एक साइज को उठेबी ने तऽ बराबरे। हाँ, एकटा 19 में देने छली तऽ फेर 20 में देलकै, ठीके केलकै। हमरा सबके बाटा में कोन सुविधा है? ये बढ़िया है। हाँ, ये ओकरा बढ़िया। राख फेकना, ओकरा हपाने राख। जएह सुविधा होतै वएह दिक्कत नहि। ओकरा पहिने बियाह करा के। आ ओतऽ जे माछ मराइ छलैया, ई दुनू तऽ बटेले बटेले अलगे सेहो निकलतै बोनिमे, उम्हर धनकी दिस। ओ पाइ बोनि हमरा लागि जेतै जेबी से। हाँ। तऽ हमरा हमसब लागि ओहिमे नहि गेलै बनि जेबी देलियै। हमरो शुरूमे करै छलै, तकर बाद हम करकरा ओतऽ मानबे नहि करतै, झगड़ा करला उतरि जाइ छै ओहिठाम। से। हम मंगलियै तऽ हमरा वाला उपजाइए कऽ नहि देत। ई दू गो भोकरा एकटा नहि दियै, ई दू गो भोकरा एकटा नहि दियै। ई हम दुनू भोकरा, ई भोकरा ई नहि दियै। ई दुनू एकटा में ई दही। दुनू ई दुनू एकटा में एकरा दही, काटऽ बड़का पड़तै। एकटा में दही। एकटा में कऽ दियौ, एकटा में कऽ दियौ। हमरा सबके ओ वाला दऽ दे। देखियौ, नापि लिअ, 90। ना। अच्छा, बिकटो के दी, बिकटो के दी, दुनू फल लगा कऽ। जे हमरो दुनू में ओ अथी करऽ में ठीक रह। हाँ। जोखाइयो जेतै, जोखाइयो जेतै पन्नी ने दऽ कऽ। सेहो होतै। दही ने। तराजू ठीक छै, एकदम एकुरेट। ऑनलाइन नपायल। वाला आबि जाइए। हाँ, धान के बोरा जे भी, अच्छा, धान तान बिकाइ छै ने, तऽ हम अपन नपायल सीधा बोरा उठा कऽ टांगि देलहुँ। चलू, लाओ, एक रंग कऽ दै छी, लाओ पानी। पन्नी नहि हैत। तना लेतै कि 2 किलो 2.5 किलो आबि जेतै। जे हर चीज में ऊपर पानी। 200 के नहि मायने होगा। ओहो मछा भऽ जायत, धो फेर। चलू, आराम से लाओ। कोल्ड ड्रिंक फसाओ, 4 किलो दे। कॉल करिए। 3 किलो 6। 3 किलो भेलै नेट। 3 किलो 640। एकरा उल्टो 3.5 किलो भेलै माछ। हाँ। 1.75 किलो के तऽ हिस्सा हैत। हाँ, अंदाज शुरुए में अहाँके ठीक रहै, 1.75, 1.75। 20 20 भऽ गेल छलै तभी। आब एहियोमे बराबरे होतै यौ। आ माछ कखन आयल ने? ये बीबी छै ने। युवराज छै तहन कोई दिक्कत छै? देखो, देखो। रुको, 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 रुको। किलो 640। नहीं नहीं, जीरो हुआ दियो पहले, पहले जीरो हुआ दियो, पहले निकालो, निकालो, जीरो हुआ, जीरो नहीं। नहि, एहि के हेर फेर के लिए ने तऽ हम बुझि। चल चल। लाओ, कहियो। ल ले, हमरा राखि दे। पन्नी दे, पन्नी दो दियो, पन्नी दो। भेटत, भरोसे नहि रहू। पन्नी दो। तू अपना फेर तालमेल लगा दही। लगा देते। मले। बड़का बिगड़, छोटका बिगड़ दिए एकटा ने। नहि भऽ पबै। ई आ ई दुनू दिए ने, नहीं ने, ई ई देही ने। बड़का छोटका एकटा में दही आ दुनू मझिला एकटा ओ में दही। बिकटो दिए ने, ओ दुनू बिगड़। पैघ देली तऽ एहिमे छोट दही। नहि होते। भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै। नहि होते, अहाँ देखिए। नहि हेतै तऽ भाकुर के पलटि देबही, भऽ जेतौ। कनी मनी के अंतर रहतै, 150 ग्राम। हाँ, 100 ग्राम। रुको, रुको। ठीक है। बड़ी खुरखुरिया अछि। लाइकिंग। 1 किलो 900। 1 किलो 900। नहि तऽ ओ 100 ग्राम चलतै, कोनो बात नहि। 100 ग्राम बेसी भेलै। चढ़ाबी ने, चढ़ाबी ने। के हेर फेर कऽ दिया। चढ़ाबी ने, बोकरा के हेर फेर बाद में होतै। लगा। 1 किलो 900 ग्राम छलै। 1 किलो 710। 100 ग्राम एहि महक एहिमे चलि जेतै, ई महक एहिमे। बकरा के छोट नंबर। बकरा छोट पैघ कऽ देबै अपने भऽ जेतै। ई बकरा एहिमे दऽ दही, एहिमे दऽ दही। बोकरा के हेर फेर कर ना, खाली छोटका बोकरा दी ने। बोकरा के हेर फेर कर, बस भऽ गेल। दही भऽ जेतै। बढ़लै। खुजबे नहि केलै। बढ़लै बड़। हाँ। ठीक है। 1 किलो 780 ग्राम भेलौ ने? हाँ। भऽ गेल। 75। लिअ। भऽ गेल। ताहिमे धऽ दू। अंदाज एकदम। दही ने एकटा मे कोनो। रोशन भाईजी पहिले कहने रहथिन, 1.75, 1.75 भऽ जेतै। ई ई नहि लेलकै से। के ओ आधा एकर गेलै पोखरि। गेलै पोखरिमे। हाँ, ई अपन पहिले। कतऽ गेलै पोखरिमे? मरा गेलै माछ। तराजूके सिस्टम देख लियौ, इएह तराजू छै। पहिले बड़का तराजू होइ छलै, दुनू साइड दोखायल जाइ छलैए, आगाँ पीछा ऊपर नीचाँ हो जाइ छलैए। एहिमे किछु नहि, एहिमे एकुरेट, ककरो कम बेसी नहि, 100 ग्राम, 150 ग्राम सबके पता चलि जाइ छै। ई छै एकर खूबी। माछ देखो, इएह छै माछ। पूरा भेलैए, आबि गेलहुँ माछ लऽ कऽ। देखू अहाँ सब ब्लॉग, हमसब खाइ छी माछ।